कते अगनामे लागल है काहे ने लगे खर पतार सब भऽ गेलै अगनामे। भगवानो जे है ने तेहन गलती करे है, जकरा दुख दे है तकरा दुख दैते के दैते रहि जाइ है, आ जकरा सुख दे है तकरा सुखे खाली दे है। बाउ आँय, कथी करै छ? देखै छियै अगनामे कते खर पतार सब भऽ गेलै, वएह सब छील दै छियै। सुन न बाउ, एकटा चीज कहै छियै। कथी कहै छै कही? तोरा जे देखै छियै एना काम करैत नहि तऽ हमरा नहि नीक लगैया। तऽ के कऽ देतौ घरके काम काज से कह न। एना कर न, आब हमहूँ जवान भऽ गेली है ना, एकटा महिला लाबऽ घरमे कऽ देतै उएह सारा चीज। इहो गप तू ठीके कहलियै। हाँ तऽ कथी हम कखन तो तोरा थोड़ी खराब बात कहै छियै। अच्छा ठीक है, हम कोनो जोगाड़ लगबै छी। हाँ सही बात तू कहले हमरा। तू अपनेसँ खाना बनबै छा, घर दुआर बहारै छा, चूल्ही कोड़ा सभे चीजमे हाथ जराबै छा, हमरा बुझ नहि नीक लगैत रहै एहि चीज सब ने, ताहि दुआरे कहलियै कि बाउ। ठीक है कहलियौ तऽ कोनो हम जोगाड़ लगबै छी। एना कर, चल खाना बनल ने तऽ चल दुनू बाप तऽ खा लै छी आ तकर बाद हम निकलै छी जोगाड़मे। हेतै हेतै, चल आ ने खा ले तू। हेतै। आब हमर बाउ हमर बात बुझि गेलै, आब तऽ हमरा सीधे होतै बियाह। चल खा लै छी। ए काकी, हमर बाबू गेलै हमरा ला लड़की खोज, अब हमरो बियाह होतै, आब अगना घर चाची पूरा गांव ठोक देला। चाची सैटा घेरा सब तोड़ लेबै सैटा। बिजली भौजी। हाँ। सुनू ना, बड़ खुश छी हम आइ। माय गे, आइ बड़ खुश छै बौआ, कैला? हमर बाऊ हाँ। हमरा ला लड़की गेलै खोजेला, अब हमर बियाह होते। लेकिन एकटा बात कह दै छी भौजी। हाँ। हमरा घरे अयबे करब। हमर केहन हमर बात? माय नहीं है बुझली ना, तऽ अहीं सबके देख के हम अपन झूमि लाब ने। हो तऽ कथी रे, माय नहीं है तऽ भाभी सब या ना, हम एबे करबै, टेंशन नहीं लियो। आ डीजो मंगेबै? मंगायब मंगायब, अभी बियाह भेबे ने केला, अभी एते उतावला नहीं हु ना। अरे बुझे नहीं छियै, उ भीतरी से केना ने केना फूटे है। माय गे, मोती चूर के लड्डू जकाँ। हाँ। पागल हे, है। लेकिन नचनाइ बंद नहीं होबे पड़ले हमरा बियाह में भौजी। होतै, अपन कमर हम नाचैत नाचैत तोड़ि लेब। तोड़ब, हाँ तोड़ लेब। हम अपन ससुर के दहेज में से अहाँके ठीको करा देब। एक बेर देखाओ तऽ कोन कोन स्टेप हमरा बियाह में करबै। तऽ बियाह हेतौ न? अखनी देखाउ न। एहन के कमर अन्ना के लचकेबै आय। सोझे पर या सब फिदा लोकना सब ना। ओ सार सब बेसी बते तऽ टांग देबू सीधे गाछ पर। होतै जाओ। एते जाओ। देखी तऽ कहै छै कि भगवान घरमे देर छै अन्धेर नहि छै। ओकरा अङ्गनामे जे मर महिला नहि छल जे हमरा बड़ माया दया लगै छल, भने मर महिला चलि जेतै इहो सब सुधरि जेतै, करि धरि कऽ खेत नीक रहतै। खैनियो के हिसका बड़ा बेजोड़ होइ छै नहि जे ओ भैया। हाँ रे बौआ, बड़ खुश देखै छियौ। बड़ खुश छियै आइ। कतऽ तीर मारि कऽ चलि ठीक छै? हम तीर नहि मारली, हमर बाप गेलै तीर मारऽ। ए हमर बाप हमरा ला लड़की देखऽ गेलै ग। ए लड़की देख बियाह होते आब हमर। तोहर बियाह होइ छौ, ओते सस्ता तोरा बियाह बुझाय रौ? हमर बाप तोरा देख जे हमरा ला लड़की खोजैत खोजैत बुढ़वा कते जोड़ा चप्पल तोड़ि लेलकै आ हमरा बियाह नहि भऽ रहल यऽ, आ तोहर एते जल्दी भऽ जेतौ कोना? ए ओते हमरा ला बात नहि घुमाब, हमर बियाह होय, हमर बाबू गेलै खोजे ला हमरा ला, बुझलह? आ तोरा नाता भेल अभिया। अरे नाता भेल ओते खुश भऽ गेल रे। हमरा गैरल गैरल मोछ ये से अखन तलिक हमरा कोनो अता पता नहि, रोज आधा लीटर तेल हम मालिश मारै छियै मोछ में, आ तोरा अखन मोछ के पेमिये देलकौ तऽ बियाह भऽ जेतौ। ए अपन राम कहानी अपने राख, आ कहै छियै हमर साइड होती बढ़िया तऽ तोरा जोगाड़ लगा देबो, टेंशन नहि ला। हम काट लकेबो तऽ हमरा बियाह में जाय पड़तऽ। ए, अपना बोलो ले ने। अपना ले झक। ठीक है ठीक है। अरे बौआ सुन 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 सुन। हाँ। दऽ देबही मुर्गा दारू ने चलि जेबै की? ए तू खांसी के मांस खावा की खावा, बियर पीबा? हैं? खुला नहीं पिएबा, बियरे पिएबा हम अपना बियाह में। धन्यवाद धन्यवाद। ले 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 बौआ, ला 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 ला। ए छोरा के मन तिरपिट है बियाह करे ला। निश्चय भेज के रह पड़ले, कखन तो घटक आबि सकैया। जखन तक घटक एतै हमरा कुर्सी पर बैठेतै आ पूछतै बौआ अहाँके नाम की भेल, सीधे कहबै हमर नाम भेल रूपचन। आ बाबूके नाम पूछतै तऽ बाबूके नाम कहि देबै, सारा चीज कहि देबै, हम तऽ पसन्द होबे करबै। लेकिन हमर बाबू गेलै बहरा, अखनी तकली कोनो समाचार नहि पठेने है। कोनो बात नहीं, कनी होते बाजार लगबे तऽ कतौ ने कतौ कोनो भी चीज में समय लगे है, रूपचंद। ओना नहीं होए। आँ? ई कथी है? आनि देलियौ जोगाड़। बाउ ई केकरा लाइब ललो माला तला पेन्हा के? बौआ तू ही ने तखनी कहने छलियै ओहि दिना हाँ। जे एगो महिला आनि दीह, तोरा लागल मतारि आनि देलियौ। आँ? हाँ रे बेटा, हम तोर माई होबो। बेटा रे, आब तोहर सारा समस्या दूर भऽ गेलौ। खाना उना नहीं बनबऽ पड़तो, आब माय बनौतो। हाँ, आ कपड़ो खींच देबो। और सब प्लान में पानी फेंट के राखि देलक हमर बाऊ। हम सोचने छलियै हमरा लग कतौ लड़की होते बाजार लगाबऽ गेल, ई तऽ अपने सजि धजि कऽ आयल। बेटा, एना केला मुँह तू लटकौन छै? तू खुश नहीं थी से? की खुश रहते? अतः बेटा जवान भऽ गेला, तकरा पर तोरा ध्याने नहीं है। अपना बुढ़ारी में बियाह के कहेला दिमाग नाम के चीज नहीं कहीं को कहने चलिए हो हमरा ला बियाह शादी के कतौ बात चला बियाह तो तू अपने जोगाड़ कर लऽ के चलेला। ए तो तू से हमरा खोल के कहाँ कहली? सोझे कहली घर में एगो महिला चाहिए, तो महिला हम लऽ के चलि एलियै बेटा। आ ओना तऽ अखन हमहूँ बूढ़ नहि ने भेलियै बेटा। हाँ, ये ना सुन, ये ना सुन ना बेटा, अहाँ के हम खोज के बियाह करा। हाँ, निम्न लड़की खोज देतौ माई तोरा। हाँ। तू अपना लायक और खोजवा ला बरू, हमरा ला नहीं खोजे पड़ता। आ घर में रह तू दोनों, हम चल ली। कतऽ जाइ छी? पहिले बोझ बेटा तऽ अहाँके पिता गेल यौ। खिसिया गेलै, छोड़ू ना। अहाँ निमन निमन चीज बना के देबै खाले ने, वो हाँ। अपने से ठीक भए जेतै, बुझलियै? से तऽ हम देबै, हम अपन बेटा के बड़ दुलार करबै। लिए, चलू घर में। चल। रे रूपचंद, सुनता सुनता। कथी भेला? ए, सुन ना बुआ, सुन ना। कथी भेला कहा ना? रे कहलियो के पूरे ढोलवा पीटने फिरे छली गे, हमर बाप हमरा लेल लड़की खोजे गेल है, हमरा बियाह हेतै बियाह हेतै, आ बाप देखै छी अपने बियाह कऽ के चलि एलो रौ। आँय, तोहर सपना तऽ सपने रहि गेलो बौआ। ए, चुप न मार दे, कहला घाव पर तू आर नून छिटने छा। ए, हम कहला के तोरा घाव पर नून छुटो, तू अपने तार ठोकने फिरे छली गे, तोरा से पहिने हम बियाह कऽ के देखब, बियाह कऽ के देखब। हाँ, तो तोरा से पहले बियाह कऽ के देखा देब, गिटर बान्हि लै बात के। अच्छा बुआ, कोनो बात नहि, तोहर बौआ बियाह कऽ के एलो गे ने, तऽ हमरा दारू आ मांस खिया देबो। चला छोरा पर तमसा गेलै। बाते घटने तेहने भेलै तऽ स्वाभाविक बात है ने, कोई तमसे देब। थोड़ा लोल लगेने छलै, आस लगेने छलै बियाह हैत, आ की ओकर बौए निकलि गेलै बड़का चु- आ मूसो के बजर गिरल रहे छै, मुँह काटि देलकै निके अथी के पर्दा के। हे भगवान। भौजी। के माय, कथी भेल बौआ? आ तऽ बुझिते छी सारा चीज, तऽ कथी कहू हम? ऐ बौआ, कैले कानै छी? नहि कानू न, बुझलियै? की कहू भौजी, कानू केना नहि, छाती फटैया। एते आस लगेने छली जे हमर बियाह होत, अहाँके नचाब, काकी सबके कहि आयल छलियै। अब उ सार दाढ़ी वाला भेटल रहे, सार बेइज्जती करै छल। आ ई सार हमर बाप हमरा लेल कुछो नहीं सोचला, अपने बियाह कऽ के चलि एलै। नहि कानू बौआ। भौजी। हाँ। सुनू, अब एकटा कोनो बात उपाय लगाओ है ना। हाँ। हम अपना बाप के दिखा देबे कि हम अपने से बियाह के लिए। ये रूपचंद बौआ, आय। हमरा एकटा बात दिमाग में आयल, कहू? कहू ने भौजी। हमरा पड़ोसिया में छै ने नहिरा में, हाँ। ओहिठाम ओकर एकटा बेटी बियाह करे वाला छै, करबै ओकरा से बियाह? कहले भौजी, एको रुपया हम दहेजो नहीं लेबे, कुछ नहीं लेबे। हाँ, तो उ बड़ गरीब छै बुझलियै, ताहि खातिर बियाह करे लए चाहै छै आदर्श विवाह। हेते भौजी है आ ले, लेकिन हमरा लेल भगवान छी भौजी, जे कहियो। हमरा अभी ध्यान चलि आयल, हम बियाह करा देब बुझलियै, हम बात करै छी अपन माय से एक बाजी, हेतै? हेते भौजी है, लेकिन बात कर। टेंशन नहि लिअ, हेतै? आब हम कनबो नहीं करबी भौजी। हाँ, नहि कानब, जाओ। आब तैयो नाचब कहीं देर भौजी हमरा बियाह में। देखी तऽ पगलू कहीं का नाचबै। भौजी, आब हम अपना बाबू के देखा देबे, वो अपना मन से बियाह केलखिन ना, हमहूँ अपना मन से बियाह करबी। हाँ तो कथी? हाँ। बूढ़ भए के कहलल के जमन हम ताले अभी छी घूमने फिरने, अहाँ जल्दी फोन उन करके जोगाड़ लगाओ भौजी। हाँ, ठीक है, अहाँ टेंशन नहीं लिअ। हेते भौजी। केहन छै बुढ़बा, बेटा तर तर जमान छै, अपने कर लेलकै बुढ़ारी में बियाह। याय, आय। ये ना सुनू ना, की? आइ हमर बेटा ने मान जेतै आ हमरा माइयो मानतै। कैला एहन कोन चमत्कार भइल से? आ रोस्ट बनेने छी, एते मस्त सब बनेने छी, खेली जे एक पीस बड़ी नीक लागै छलै खाय ले। से तऽ हमरा बेटा के रोस्ट बड पसंद है। बनेली आइ मानिए जेतै, हमर हाथ के जादू से मानि आइ काम कर- धीरे चलियो सासुर अंगना, आहे ससुर अंगना हे महतार अंगना, महतार अंगना, धीरे धीरे आओ, धीरे आशीर्वाद दा। धीरे चलियो अपन अंगना। खुश रह। अरे आशीर्वाद तोरा कथी दियौ? तू जे बियाह के कैलही ह, आ हमरा कहती तऽ हम नहि तोरा बियाह कर दियौ? आँय, पूछू से हम गेली। बाबू, तू जे बियाह केल ह तऽ चुपे चानी लाबि लेल ह, तऽ हम बियाह करू तऽ हम केकरा जाउ ढोल पीट? हम तोरा कैला पुछिय? केनाहितो छी तऽ तोहर बाप छियौ। आँय, ए। तू हमर बाप नहि ने छे जे तोरा हम पुछतियौ? नहीं नहीं नहीं, से बात नहीं, तुम्हार बाप नहीं छा, तू पाप छा। आँय? देखियौ भाषा अखन तऽ देखियौ है, केना बियाह बात केलकै करै भाषा छियै उन्नति बोल? ए, हम ओते बात नहीं बुझै छियै, दुनू के घर खाली कर। हैं? घर खाली करे ले। अथी जे राज करबे तू। देखी बेटा, तू जे बियाह केली ना त हमरा कोनो आपत्ति नहीं है, केहनो छौ त मतार छियौ ना। नहीं नहीं नहीं, ऊ मतारा बाप हमर नहीं है। ये नवकी माय लिया पुतोह के लाइब देलू बेटा, ये आब नीक से राखू, आब घर परिवार देखो, हम जाइ छी। भौजी हाँ। आ लेकिन नचली नहीं, कहीं नाचू। हाँ, डीजे कर लिए डीजे। अब डीजे करब साँझ में नहीं, अखनी कहीं नाचू। आ, कोई जरूरत नहीं नाचबे। अखन कहीं ना हमहूँ नचै छियै। अपने नाचू, हम हाँ, नाचो। तो अहाँ नाचू, हमहूँ नचबे, नाचू कनी। तो नाच लो, हमने नाचो तो लाज है हमरा। तो हम रह दियो, साँझ में डीजे लेबे तो संगे नाच होते। हेतै। ये हम जाइ छी बौआ। बेटा चल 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 घर। निकल निकल, चल चल चल। आ बौआ सुनू। निकलो ना। सुन। नहीं, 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 नहीं। सुनू ना, सुनू। कथी? कथी करबै, कर लेलकै आब अहाँके महतारे भेलै ना, आब मिलजुल के रहू ना, छोड़ू ना बात। मिलजुल के रह वाला नहीं बाप महतारी भौजी। रे बेटा रे, एहिमे हमर कथी गलती छै? हम तऽ तोरा बेटा मानै छियौ ना। हाँ बात तो ठीक कहै छै, एहिमे हमर माय के गलती नहीं, हमरा बापे के गलती है, सारा गलती। तो यौ। बाप के कथी गलती है? हमरा ठाड़े के ना कि घरो लग जाब, गर्मी लग। हाँ सुन ना, कनिया के गोसाई घर नहीं ल जी जा। चल ले जाओ, ले जाओ। हाँ बेटा, हम बड़ खुशी तोर बियाह से। ले बौआ, हमहूँ जाइ छी। हाँ एना तो खुशी रह। आ हमरा एगो छड़ा ठोली दी छल, ओकरा दारू मांस खिया दहक। दारू मांस खेबी, पूरा गाम के भोज करबे हम। हेतै जा। हाँ तऽ दुनू गोरे बियाह केली ना तऽ डबल भोज करबै। हाँ तो डबल भोज एके बेर में भऽ जेतै, निमन जगह कऽ देबै। हाँ, हम खुश छी, हमरा बेटा बियाह के कैले आ पुतोहुओ भऽ गेल। आब साउस आ पुतोह दुनू मिल के खाना बनौतै आ बाप बेटा दुनू आदमी मिल के बैठ के आराम से खेबै।